ताकै छै न ससुर ताकै छै कोई न ताकै छै। घर वाला गेला से आय एते दुख पाबै छै मगर कहबै घर के बात ककरा के हमर दुख बुझते। 4 दिन से खाना नहीं चाहिए लाइट के सट गेल छै पेट में दुखाइ छै कपार दुखाइ। देखी अखन धरि सुतले छै कनिया कथी मम्मी केहन का सुतल छै। ए बाप देना हो तोरा ई पलंगड़ी बना के आनि कऽ हैं बाप देना छ हैं पेट में ई 12 बज गेलै दुनिया के लोग भनसा भात कए कऽ काम राज कए कऽ पानि बुनी के समय छै हैं सब काम लोग ओरिया लेलकै बाद क आ ई केहन का पड़ल छै ठना एको ती छै मन ओकरा विचार केहन का पड़ल छै। कपार दुखाइ मम्मी जोर बोखार सब छै मरियो न जाय छै अते लोग लिए तोरा मोड़े जगह छै तोरा लिए भगवान का जगह नहीं छै लाय त हैं सुधारना में भगरो न खसै छ हैं एक राति मन खा गेल सुतलिए तो खाते बने पेट में दुखाय छै गाड़ में दुखाय छै सुधारना में भगरो न खसै छै हरदम सुतल चल लाग लाग जो पानि अरे खेला करबी आ कि ओना पानि आबै छै माल जाल कुटी सानी लारू उठा एक मुट्ठी लाबै गेलही कोई जाइ छै पठेलियै या उठा दियै ओकरा से गडे उठतै ओकरा त पेट गाड़ दुखाय छै एकदम से कोण पर अतस ओतऽ। ए त ओते ठीक है तू लिया सकबी सब दिना बेमारिये जे जेतै त हम पैसा कतऽ से लाबबै जे ओकरा इलाज करेबै हैं पेट में दुखाय छै। एक बेर गेलै झौड़ा होइ छै जे घर परिवार में कोन समस्या भेलै 2-4 हजार पठाइयो दै छियै नहि की होइ छै बहुसा हेलो हेलो करै छै या काम बनबै छै आँय बजने से तऽ कहै छै भीख भए जाइ छै। एकटा गोटियो लाबि दहन कोनो कोनो हँ वएह काम रहि गेलै आब हमरा। हम अपना बहु बेटीके तऽ कहियो एक ठोप गोटी या दवाइ लाबि कऽ देबे नहि केलियै उ फुसियाबैयो लए एकटा कोनो लाबि ने कोनो नहि छै हमरा लग कुछ न भेटतौ। एकटा ऐसी लोको आनि कऽ दए देबै तऽ कहतै जे देलकै। एसी लोक हम आनबै कतऽसँ पाइ चाही ने कहतै लोग बुझतै तऽ की कहतै की बुझतै लोग हमर घर के बात की बुझतै। ओकर तू अथी लड़ै छी पाट पाट नहि लड़ै वएह पाट छीन कऽ तोरा नहि दए देलियौ तऽ फेर कथी हम सब बापूत गुट मिलेने छी तू ओहिमे सब गेल छै हला नहि कराबै छै ओकरा कहबै कुटी काटै लए। हँ ओहिना होइ छै मुँह से कहै दू अखनिये गेलै लार लाबै लए अखनिये गेलै लेकिन लारो कतबे लेलकै जहाँ उठबे ने केलकै। हाय रे गो देखी एतने लार लाबलकै तही ने थाकि गेलै। हाय हाय रे बात तऽ हेतै एको लाइट कुटी हेतै। ए की भेलौ हैं ये तो बजै छै की भेलै की भेलै पेट में बहुते दुखाइ पेट में दुखाइ छ। आइ उठा कुटी काट पेट में दुखाइ छै उठा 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 नहीं तो उठै छै उठै छै उठा जल्दी कुटी काट पेट में दुखाइ छै उठा जल्दी उठा उठ भान करै छै काम करे खातिर भान करै छै। ए कथी भेलै कथी ला थोपियाबै छी करैय भान ए सुन ने की बाजै छी कथी ला उठ जल्दी ये देखी त बात बुझै छै पहिने वाह ने तेरी का चप्पल लगा की भेलै ओतने लार लाबलकै वएह ओकरा देह टूटि गेलै हैं की भेलै केना ना के पटै देलकै सुति रहल छै हमरा पेट में दुखाइया। अच्छा की हेतै पेट में दुख हेतै अन्न के कसै खाइत खाइत ओकरा कोनो अथिये नहि छै। कहबै अचार नहि खो भुजा नहि खो दए के एकदम से 1 किलो चाउर भुजि के खाय ओना कसै छै कनि नून खिया दै पानि दही ने कने नून पानि आ कुछो ना करा देबै कुछो ना ले काट ले काट ले की करबह पेट में ओहिना दुखाइ छै तऽ की करबह या ओकरा की करतै लोक नहि तऽ बाबू हमरा सब करब की भेल उ पेट में दुखाइ छै तो हाथ लए कऽ काम करबह ने पेटे लए कऽ काम करी बैठ कऽ रस रस काट ल की खेतै माल पानि पड़ै छै उठा दही की करबी उठा दही काट ई उठतै हमरा बुद्धि साफे के देह खसा देलकै या है तेरी तै से हेतै नहि तऽ ई कहुना न करै छै हैं उ तऽ पकड़ि लेलकौ भाँज एकटा हम कहै छी उठा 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 बढ़िया बरद जकाँ देह राखि देलकै। देखी तऽ कहुना करै छै जेना धरती के धए लेलकै चुंबक नहि पकड़ि लेलकै ओकरो से भारी तऽ तू ही छी तऽ अलगतौ की ए ठीके छै। भागो धाती लगल छै हो ए बुढ़बा ए कहलियै ने तोरा धाती लगल छै। ककरा है एकरा त छोड़ न दही पानि दही न मुँह दर दाँत पर दाँत बैठा गेल छै पानि दही न तू छुटि जेतै हर बार कथी कथी लए करै छी मरै छै दाँती लगै छै तऽ बाप रे मन के एकदम से हमरा उड़ा भिड़ा के छोड़ दे छिटा दही एक रत्ती रौद में एलै है लाग ला के तऽ पानि दै छै मुँह में पानि दै छै तऽ बहिए जाइ छै। हाँ तऽ की करतै पेट भरल छै तऽ पानि कहिते रहलियै हे पेट पेट में दुखाइ छै एकरा मन खराब छै एकटा एसी लोको आनि कऽ दए दह तऽ तू देलह। हम नौकरी लगै लए जेबै एसी लक लाबै लए बुझै नहि छी तू। हम तऽ कखनी कहै छी मरि जेतै तब केना करबह। वही खातिर तीनू बापूत विचार केने रहियै दुनू बापूत की विचार तऽ केना रह वही खातिर लेकिन रमखेलना जइते यदि कोनो बात करे तऽ ओकरा कोन जवाब देबह। रमखेलना के ठीका लेने छी आरो my बाप छियै तऽ बाप जे कहतै से नहि हेतै तू ओकर बात छोड़। एकरा से कुटी कटा जे लगा माल जाल ओहि ना पेट मे अन्न के कसै छै कनि नेमो तेमो पानि दे पानिओ टा नहि जे दाँत पर दाँत छै बैठले नहि छै बैठल ओहिना रहै छै ले उठा लाड़ू बातू होइ छै हैं एको ठोप पानि जाइ छै मुँह मे जाइ छै एको रत्ती जाइ छै नहि तऽ एको ठोपो नहि जाइ छै पानि नहि जाइ छै। अच्छा ठीके छै तऽ हम देखै छियै दबाइ लाबै छी। एकरा दाँत छोड़ेबै नहि कथी लए कऽ छोड़ेबै दाँत बैठा दै छै हाथ कथी दुनू कता से देखी तऽ एना के दाब ने गे अपने दाबल जेतै मुँह बारि देतै। ई कहाँ होइ छै कहना हमरा बुती छुटतै दाँत बैठा उ करछुल छोलनी लाबऽ तऽ करछुल हम लाबि दै छी। कोदारि की केलही दै छै एको ना कनि खांसी दै छियै भाग दा छुटि जैतियै। लोग अपना नहि बनेतौ हमर चीज लए जा कऽ अखनी समय कुछ समय हिसाब से दही की कहलियौ ने खुजि गेलै ने कन्हे एकरती अलगै छै तऽ भए गेलै ओतबी अलगै छै ओहिसँ फाजिल ओकर कहाँ अलगै छै। हँ ओहिना कए कऽ तोड़ि ताड़ि दिहे साँस तऽ चलै छै चलतै नहि तऽ तोरा तऽ फ्रिज उड़ा दै छी साँस नहि ओ मरै छै कोनो साँस चलै छै केना करबै एकरती छोड़ि देबै एक रत्ती छोड़ि देबै कि कुट्टी काटतै कि छोड़ि देबै। तू देखऽ ने एकदम नाड़ी देखऽ ने हाथ देखऽ ने देखियौ कन कोन छुटल देखऽ ने हम तऽ देखै छियै छुटि गेल ला देखियौ हाँ तऽ छुटि तऽ गेल छै केहन फक फक मुँह बाबै छै ले उठा चल कहीं ने भए गेलै आब ओढ़ा गेलै झंझट उठा उठा ओहिना लगै छै ताँती ताँती की करबह ले चल चल के काम कर कुटी काट ले तऽ आइ काल्हि लगै छौ तैयार भेलै हँ कनि जा खाइ छै कम खाइ भात नहि जमै छै चाउरे भिजा कऽ खा लै छै सुखी बुझू बड़ा तरमे चाउर रहै छै बाटीमे धए दै चीनी चियै तऽ खमटला घर के तऽ की करतै चाउरे भिजा भिजा खाइ छै। की भेल आब किया नहि उठै छै की बजै छै ई नहि बजै छै कथी लए हुचकै छौ खंती ककरा देलह अखनी धाती लगल रहै कथी लए कऽ छोड़बै छी फेर पटल धए लेलको तेरी भाला के केहन काम धंधा करै छलै लागि गेलै दाँती ला छोड़ि दही आब की छोड़बै ते रहबी तू 7 दिना छुटि गेल एक रत्ती हम दही बेना तेना से आरामो कर दही 2 मिनट हम दबाइ देखै छी। याद राखिए हे आबै छी हम बाबू my गे हाँ मां की भेलै एकरा गे के छियै गे ई के छियौ कनिया छियै रे। कोन कनिया छियौ गे भौजी गे नहि तोरे कनिया छियै ने रे कहै की भेलै एकरा गे जनी जाइ के ए की भेलै अरे बाप एना कहिया से भेलै के देखल नहि जाइ छौ my गे आइ भोर से ना भेलै रे नहीं तऽ दवाई झोड़ा झोड़ा आबै छै सब किछु देखी देह थर थर कापै छै my गे तोरो के देखभाल नहि करै छलियै एकरा के ए की भेल कथी ले एना केने छियै दशा ई साफे नौकर चाकर के ड्रेस में छियै यहाँ नहि कुछो भेलै तेरी के बजैयो के सामरत नहि छै ओकरा के देह थर थर कापै छै my गे मन खराब रहे। की भेलै छै बाबू मन खराब रहे तऽ दवाई तवाई लाबि के नहि देली तोरो गावे हला केली एकरा गो कथी ले ओना करै छी रे एकरा खातिर तऽ हम बिलटि गेलहुँ है। गो तोरो के हमरा बुझ पड़ै छै एकरा बड दुख देली। ई कोन साड़ी कहिया के साड़ी छियै ई गो? एरो ई जाय छलै ई मूर्ति बनै छै न घर तर निपै ला ढौलै ला कहल। एना बाजू ना देखी त रह देली तोर के कहै छै तोर के सोइ देली। देखी कभी झूठे देखी दवाई पकड़ ना तू ओने राख। की देखबे दवाई दवाई वाले देखे वाला तोर के तो खून के देली मनुष्य के। एते का दवाई है उठौना दुकान करबै। एगो एकोटा दवाई के सील टूटल छै बाबू एकोटा दवाई के को उ सील त पीबे न करते दांत पर दांत बैठा ले हम दूर करिए बचल रहते त घुमाइयो न देबै रे। अब गो कोना वजन में कम छै उठै छै तोरा त खाना नै छै। की भेल से कहू ना बाप कुछो कहलक दुख तकलीफ देलक बाप my? राख न दवाई गे दवाई घुमबा पड़तै ला बजैयो के छै एकरा होश बजे के छै होश तोर के कत करे के एहन भेली छै मन खराब दवाई इनके देलिए खून के देली my एकरा के। हेरो एक छिटा त बांस में फेंक लैया कह अग्नि मार हार जते ककरा जवाब देबै कते ठोक बजाएगा और भाउन फसाड़ दही घर वाला आयल छौ ना दे थर थर कापै छै देह में होश। हेरो तू पूछी जे दुख दै छौ सास ससुर से पूछी ककरा खातिर गेल रहियै कमबै ले एकरे खातिर न गेल रहियै गो। आ हम ककरा खातिर एठा मरै छी? तोर के जे मरै छी त ई दशा केना के एकरा त हमरा गलती छै रे करते छियै। अरे ई साड़ी खा लै छौ अन्न का कसै पेट में दुखाइत रहे खिला पिला दगर देह में देखी छै कतौ कुछो देह में ऐना छोड़ के गेल रहियै बाबू। एगो बा एगो देखी त बाज ना देखी चलै छै कतौ कुछो नारी खत्म भए गेलै। ये नो स्वस्थ भेलै ना नीक भेलै ना तारा की भेलै खत्म भए गेलै कनिया खानदानी तक कलाम ना रहिएगा एगो का दैलिए कहियो दुख नै देलिए कहियो न दुख देलिए तोरा के त खत्म क्या देली मैं एरो राम खा कहियो न एकोटा गप ए चुप न भजा न दही छौड़ा के ए एने सुन हम कहै छी गो कहियो न दुख देलिए गो बाबू सकना की भए गेलै आ भजा देतै कान्ना से घूमतै रे। एगो की बिगाड़ न रहोगो भर में बजलो न रहेगो हमरे देखे खातिर अगर आत्मा नुरिया चले गो। एरो ई त कहै छियौ ना घर आ लक्ष्मी बुझी जाय हमर खत्म न किछो कहलिए गो बाबू गो। एगो हमरे देखे खातिर अगर आत्मा नुरिया चले गो आगे गो कहियो न एकटा बात कहलिए गो। एगो बजना बजना देखी एको रति छै कुछो नै रहलै यार। एरो तोरा त कुछो न खगलो आ हमर त राज पाट आब ढंग से भए गेल। एगो दुनू तीन कहियो न एकरा एकटा बात नै कहलिए न खाय के दुख नै देलिए गो कहियो न दवाई दारू आनि के दैते छै गो बाबू सब। एगो की लाइब के देली गे हमर मन पतियाइ छी गे हमर मन पतियाइ छी। झोरा झोरा भरवा दवाई लाबिते की करबही आब लिखवा बाप my के सहारा से छोड़ के गेलिए 2 रुपया कमेबै गो। छै बौ ई दुख हम बुझै एकरा खातिर गेलिए 2 टका कमबै ला त आब एकरे खत्म कए देली गो। एगो कुछो बिगाड़ न रहियो नहीं गो तोरा कुछ न की गाम समाज में ककरो से दाव चले देखे ला गो बाप। देखी तू कभी झूठ कभी मरे गो ई सोचियो एकोटा दवाई के सील नै टूटल छै गो। अगली छोड़ा के मन बोला भए गेल छै की करबी हे नै कानबो रे कहियो न से तोरो तबियत खराब है कह जमाने में भए गेलिए विधवा आब केना करबै गो। हेरो तोर उमर कते भेलो अरब खेलना हैं गो आब हमरा देख के लोग के जतरा खराब भए जेतै गो। हेरो हम त ई पूछै छी ऐसे निकाह कनिया कर देबो बौआ रे। एगे की क्या देबी एकटा के त क्या के खत्म केली गे करते छी कहियो न दुख देलियो कहियो न ने खाए के ने ओढ़े के ने पिने के हैं आ काम से हम अपने करे छलिए कहियो न एकरा काम कर देलिए। बाबू हमे ई कहै छियौ तोरा तोहर उमर कते भेलो एहन एहन त तू 4 गड़ी कै लेबी एगो एको राति मुंह मलिन भेलै देखी त मुंह मलिन भेलै की करबी होनी के के टारतै एगो की जवाब देबै एकरा ब्याह के गो भगवान तोहर दुख नहीं बुझल को त हम की करबो एगो एको राति फोन में कहियो कहली रे राम खेलन तोर भनसिया बेमार छौ रे कहियो बेमार नहीं फोन करियो त गई चंडल के बेमार भेलै कोनो बहुत दिन से घर आयल छै एगो फोन करियो त कहे की बारे हम बाजार में छियो चौक पर छियो कहियो ने गप तोहर दुश्मन छियै बाप ने टटके बेमार भेल छै अगे मैं आगे अरे बौआ कहियो ना 2 दिन 3 दिन नहीं भेलो तुरंत आइ भेबे केले आइ बुढ़वा दवाई लाग ई गुदरी के आगे ओते महग का साड़ी सब रहे के कैसे राख लेलिए गुदरी देली ओ अपने हलुक द्वारा पिन्है छले काम करैत रहे न त ओ अपने पिन्ह लेलकै हम बजबो करिए जे लबका तू पिन्ह नहीं नहीं पिन्हबै मां ई पिन्हबै न पुरना हलुक लगत देव एगो कतबो कभी नहीं आत्मा नहीं मानै छौ गे भीतरी नहीं मानै छौ चुप न कते कान बिया ओकरा की करबी कर न चुप न हे भगवान के दिली हम दिन देखेला हे राम कहला हसबो करब की होश रहल छै ए एने सुन कहै छियौ बा नहीं काहे अरे हमरा कते कान बी चुप न ऐसन कनिया कह देतो काहे नै चुप रह ने तू बजबी छोड़ा के माइल फाटै हम ई कहलियौ घर लक्ष्मी तऽ बहुत चलि गेलो आब तऽ रहलो नहि दुनिया में एगो दुनिया एनार भए गेल छै एगो तऽ एकर संस्कारो कनि हिसाब पे किताब से करऽ पड़तै एगो की करबै हिसाब किताब से गो जो कका के कहे है अपना से जो कहे है ले जा पड़तै एकरा कोनोटा संस्कार बढ़िया जकाँ से कए देबै रे देवता छलै घर करे हमरा ओ सामर्थ्य रहलो आब लेकिन एकरा कोनो भाषा पार घाट लगा बुझी जे घर लक्ष्मी माता चलि गेलो आब नहीं पले फिर तो कहियो कहियो ना एकरा अपन पुतोह मानली गो कहियो ना की करबी तहिना बुढ़वा तू तहिना बुढ़िया गो कहियो ना कहलकै बेटी पुतोह एके छियै ये के है छै रे जे नहीं बुझै छै से ना हमरो के तऽ कनिए ले ले बहे ले चुप न कते कान भी ले जा अपने से कहिया भए रति नमस्कार नमस्कार राम खेलन आ हम दसन हम लीलम आ समाज में अहाँ सब देखते छियै जे ई घटले घटना के आधारित पर हम सब ई वीडियो बनेलू बहान समाज में ई दुख आ कष्ट देखैत में हम ई जे छै से एकटा अहाँ सबके आविष्कार केलहुँ हेँ जे ई वीडियो देखला से शायद कुछ युवक सब जे छै से सुधार एतै समाजो में कुछ सुधार एतै ताहि दुआरे हम कहै छी अहाँ सब एहि वीडियो के दिल पर लए कऽ जरूर देखबै ई नहि ओवर माइंड से नहि कनि ओहि पर नॉलेज राखि कऽ हम तऽ कहै छियै बुझलियै कि हमरा मिथिला में एहन नहीं होना चाहिए। अरे केना हेतै अरे बेटी आ पुतोह आ बेटा आ बेटी में कोई फर्क नहीं छै संसार में। मिथिला में आदमी सब बड़ी सुधार दिमाग के छै बुझलियै एहि तरीका से करते ने व्यवहार नहीं रहलै ताहि दुआरे हम कहै छी जे हम कए कऽ देखेलू है ठीक इएह अहाँके नीक लगैया तऽ तेना नहीं करब हम अहाँ सबके उल्टा कए कऽ देखेलू है समाज में जे होइ छै से देखेलू है अहाँ सब एहन तरह के नहीं करब। यदि अहाँ सबके नया नया वीडियो देखे के हेतै तऽ लाइक शेयर सब्सक्राइब तऽ करबे टा करब बाकी ओ एकटा घंटी जे छै बेल आइकन के ओकरा दबबै लए नहि बिसरबै नहीं दबेलियै तऽ दबा दियौ आ।